जानकी फिल्म्स प्रोडक्शन के तरफ से ई गीत है और अहाँ एकरा सबके यूट्यूब पर जे जानकी फिल्म्स घर ही कतौ कहीं चलि जेबो मैगे, सीघर ही कतौ कहीं चलि जेबो मैगे, जो आबो न सुनबे त मरि जेबो मैगे। या एहि दुआरे कऽ रहल छी जे हमसब एक दिन बहुत पैघ अपन जे छै से मिथिलांचल के जे कल्चर धर नहि आराम मैया जपब अहीं के नाम। सुनील जी सर, आजाद जी सरके जे गीत बनायल छनि जपब अहाँके नाम, ओ रिलीज भेल तऽ बहुत नीक। जखने उद्घाटन भऽ रहल छै भगवती पूजाके आ भगवती गीतसँ, तऽ हुनका हम बहुत बहुत शुभकामना आओर बहुत मोन प्रसन्न भऽ रहल जे एहि तरहक हमरा सबके बीच एहन गीत। प्रणाम सब गोटे के, हम तुषार। ई आइ जे दूटा गीत रिलीज भेल है से भगवती गीत है। जानकी यूट्यूब चैनल छै, संग संग एकर फेसबुक पेज छै, तऽ अहाँ एहिपर ई गीतके सुनि सकै छी। ई गीत जे छै से अहाँके यूट्यूब पर आइके तारीखसँ जे छै से अवेलेबल रहत आओर संग संग जानकी OTT पर सेहो ई गीतके अहाँ सब सुनि सकै छी। मैथिली दर्शकके की कहल चाहबै? मैथिली दर्शकके हम हमेशासँ कहै छी जे ई प्रोडक्शन हाउस जे छै से सिर्फ मैथिलीमे गीत सङ्गीत छै, एतऽके विशेषता छै, तकरा विश्व पटल पर जे छै से लऽ कऽ आबि जेबै, ई हमर सबके विजन अइ। एहि कम्पनीके सएह विजन छै, तऽ तैँ हम सब मिथिलाञ्चलवासीसँ, इनफैक्ट बाँकी आओर बहुभाषीय लोकसँ इएह निवेदन करै छी जे अगर अहाँसब मैथिली भाषाके बुझि रहल छी, आब यूट्यूब पर ट्रांसलेशनके ऑप्शन सेहो छै, अहाँ हिन्दीमे, अंग्रेजीमे, अन्य भाषामे सेहो जे छै से मैथिली कल्चरके, मैथिलीके गीत सङ्गीतके सुनि सकै छी। हम एहि अवसरपर जे छै से आइ पहुँचलहुँ हेँ आओर हम ई हमरा तरफसँ, जानकी फिल्म्स प्रोडक्शनके तरफसँ जे छै से नवरात्रिके बहुत बहुत शुभकामना दऽ रहल छी। सङ्ग सङ्ग आबैवला पाबनि अपना सबके दीपावली अछि आओर छठि अछि, तकर हम बहुत बहुत शुभकामना दै छी।